आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल में के हमरा सेवत, दुखक काल में के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमर भाई बहन, अहाँके तऽ मालूमे हैत कि हमरा लोकनि अखन योना के पोथी के अध्ययन कऽ रहल छी, जे पवित्र पोथी बाइबलक के एकटा महानतम पोथी में सँ अछि। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के दोसर अध्याय के एक पद से लऽ कऽ दोसर पद धरि देखब। दोसर अध्याय के समय सारणी एहि बातक बताबैत अछि जे योना माछक पेटक के छोड़ि कऽ औताह। हुनक लक्ष्य अखनो निनवे रहनि आर ओ सूखल भूमि पर औताह। प्रथम जे हुएक ओ हुनका तऽ अपन अनुभव के बतेबाक रहनि, अर्थात योना के अपन अनुभव के बतेबाक रहनि। तकरा बाद योना प्रार्थना करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्याय में देखब जे एकटा नव अनुभूति अछि। हमरा लोकनि अब योनाक प्रार्थनाक देखब, जाहि प्रार्थनाक हमरा लोकनि योनाक पोथी 2 अध्याय आ तकर 1 पद में देखैत छी। तहन योना ओहि महामाछक पेट सँ अपन परमेश्वर यहोवा सँ प्रार्थना कयलाह। ध्यान दियौक, आ तहन योना ओहि महामाछक पेट सँ अपन परमेश्वर यहोवा सँ प्रार्थना कयलाह। आ बड शीघ्रता में हमरा लोग किछु बातक एहिठाम देख रहल छी कि अहाँ एहि बातक ऊपर विश्वास कयलहुँ हेँ जे योना माछक पेट में मरि गेल छलाह और परमेश्वर हुनका पुनः जीवित कऽ देने रहथि। मुदा ई कहल जाइत अछि जे योना माछक पेट में सँ अपन परमेश्वरक स्मरण कयलाह, अर्थात हुनका सँ प्रार्थना कयलाह। एकर अर्थ तऽ इएह लागैत अछि जे योना माछक पेट में जीवित छलाह। ई तऽ सत्य अछि, मुदा हमर ई माननाइ अछि कि जे जहन योना एहि प्रार्थना के कयलाह तहन ओ योना माछक पेट में छलाह कि ओ अपन आपके अर्थात अपना आपके कहैत छथि कि हाँ अपन एहि बातके बताबऽ जा रहल छी, आ इएह बात अपन दिलमे ओ बाजि रहल छलाह। आ हमर अपन अवस्था एहिठाम ठीक नहि अछि। आर ओ एहिठाम अपन बातके कहलथि, अर्थात कहल जा सकै छै जे ओ अपनामे एहि बातके बजलथि। योना बड नीक कथा एहिठाम कऽ रहल छथि। केओ अपन प्रार्थनाके अर्थात एहिठाम बना कऽ लिख रहल छलाह। जँ अहाँ मुदा एहि बातक विश्लेषण करबैक तऽ पायब कि योना परमेश्वरसँ प्रार्थना कयलथि, किएक तऽ ओ परमेश्वरके तऽ जानतैए छलाह, मुदा ओ अनठिया कऽ जानि बुझि कऽ हुनका विरुद्धमे पाप करबाक प्रयास कयने रहथि। प्रार्थना कऽ कऽ ओहि बातक बड स्पष्ट कयलथि कि हे परमेश्वर यहोवा, अहाँ हमर सुधि लिअ। एहि बातक ओहिठाम लिख रहल छथि, एहि बातक ओहिठाम विनती निवेदन कऽ रहल छथि। ओ तऽ एहिठाम एहि बातक बता रहल छथि कि हम बहुत किछु गमा देने छी, गमा रहलहुँ हेँ, हमरा दिस कने ध्यान दियौक। मनुख अपन संकटक कालमे तैयार कयल गेल प्रार्थनाके नहि करैत छथि। ध्यान दियौक, मनुख अपन संकटक कालमे तैयार कयल गेल प्रार्थनाके नहि करैत छथि। आ जहन तकलीफ आबैत अछि, लोक ओहि बातक लऽ कऽ अपन दुखमे तुरन्त डूबि जाइत छथि। आ जहन ओ एहि बातक कहैत छथि तहन एहि बातक ओ बाजि कऽ एहि बातक लऽ कऽ आगाँ बढ़बाक प्रयास करैत छथि जे लोक दुःखक कालमे कथा तऽ नहिए करताह, आ इएह बात एहिठाम सम्भव नहि होइत अछि। अर्थात दुःखक असीम कालमे दुःखक एहि चक्रमे पड़ि कऽ मनुख कहियो ओहि असम्भव बातक नहि कऽ सकैत छथि। आ जहन ओ एकमात्र प्रचारक छलाह, हुनक कलीसियामे एकटा विवाह होमयवला रहैक, अर्थात समाके ई प्रथम रात्रि छल। हुनक पिताजी जे ओहि कलीसियामे एकटा अधिकारी छलाह, ओ अपन पुतहके कलीसियाके प्रथम पंक्तिमे बैसा देलनि। आ प्रचारक ओहि जगह पर जतऽ ओहि स्थान पर बैसल ओ छलाह, सीटक गरम कऽ देने रहैक। ओहि बातक बुझै छलाह जे ओ अर्थात प्रचारक हुनके विषयमे बता रहल छथि, अर्थात बता देने छथि। हुनक पिताजी पुनः सभामे हुनका कलीसियामे अगला पंगतमे बैसा देलनि आर एक राति कटि गेलैक आर ओ प्रभुके पुनः ग्रहण नहि कयलथि। ओ तऽ अपन जिंदगी प्रभुके नहि देने छलाह, मुदा ओ यीशुके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण नहि कयने रहथि। मुदा ओ अपन बातक कहैत छथि जे ओ अपन बातक बता रहल छथि जे ओ अपन महिमाके बतौने रहथि। अर्थात ओ आदमी दुनू मिलकऽ अपन महिमाके बखान कऽ रहल छथि कलीसियाके अगला पंगतमे बैस कऽ, जाहिसँ लोग ई बुझे कि बड पैघ लोक छथि आर हुनक उपस्थितिक ओहिठाम महत्व होइके। ओ तऽ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण नहि कयने छलाह, मुदा ओहि कलीसियाके जे सेवक रहथि हुनक मनक इएह इच्छा रहनि, अर्थात हम कहब कि जे तीव्र इच्छा रहनि ओ परमेश्वरके अर्थात यीशुके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करैत। ओ सेवामे आबि कऽ प्रभुके महिमाके लेल बहुत काज कयलाह। की हम अहाँके बाजि सकै छी जे ओ एहि प्रार्थनाके बड्ड शीघ्रतामे करताह जहन ओ मुसीबतमे पड़लाह? आ इएह हुनका लेल अपन बातक बड्ड स्पष्ट कथाके बाजि रहल छथि जे बड्ड सकारात्मक अछि। बहुत लोग बड्ड नीक मौसम रहलाक बादो ओ अपना बातक नीक रीतिसँ नहि बाजि सकैत छथि, मुदा बहुत केओ एहन छथि जे प्रतिकूल परिस्थितिमे पड़लाक बादो अपन बातक बड्ड स्पष्ट कऽ दैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि नीक मौसम नहि रहलाक बादो जहाजमे यात्रा ओ कऽ रहल छथि जे हुनका प्रतिकूलमे गेलनि, किएक तऽ ओ परमेश्वरक इच्छाके प्रतिकूलमे स्वयंके ठाढ़ कऽ देने रहथि। आ जहन योना माछक पेटमे छलाह तहन ओ एहि प्रार्थनाके कऽ रहल छलाह और ओहि कालमे अर्थात ओहि काल धरि योनामे पहुँच गेल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी जे हुनक वस्तुतिक अर्थात जे हुनक वास्तविक व्यक्तित्वमे छलनि ततऽ हुनक पहुँच भऽ गेल रहनि। आ योना माछक पेट में अपन प्रार्थना कऽ चुकलथि आ जतेक काल एहिठाम भेटैत अछि हमरा लोकनि देखैत छी प्रार्थना में बिताबैत छथि। एहि बातक रिकॉर्ड देखल जा सकैत छै आर अपन कथाके एहिठाम सकारात्मक रूप देवल जा सकैत छै, किएक तो अपन बातक बतावल जा रहल छथि आर एहि बातक स्पष्ट करऽ सेहो जा रहल छथि। अब हमरा सब योनाक प्रार्थनाक दिस अपन मनक लऽ जा रहल छी आर एहि बातक ऊपर कने सकारात्मक विचार कऽ रहल छी कि योनाक प्रार्थना में वस्तुतः की बात छलैक। जहन हमरा लोकनि पवित्र पोथीके अध्ययनमे लागल छी तहन एहि बाइबिल अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक सेहो सीखब कि सकारात्मक स्वरूपे प्रार्थना करलाके की अर्थ अछि आ नकारात्मक स्वरूपे प्रार्थना करलाके की अर्थ होइ छै। एकर मतलब इएह भेलै कि बहुत लोग नकारात्मक रूपे प्रार्थना सेहो करैत छथि, अर्थात बहुत लोग डरक कारणे प्रार्थना करैत छथि कि जँ प्रार्थना नहि करब तऽ लोग की कहत। यौ अहाँ प्रभुक उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कयने छी, अहाँके परिवार प्रभुक परिवार अछि, एहिके बादो कि अहाँ प्रार्थना नहि जानैत छी, अहाँ प्रार्थना नहि करऽ चाहैत छी। तरह तरहके सामाजिक बन्धनक कारणे लोक प्रार्थना करैत छथि। ई भेल नकारात्मक प्रार्थना। आर सकारात्मक प्रार्थना अछि जहन मनुख अपन हृदयसँ अपन उद्धारकर्ताके पारैत छथि सोर आ कहै छै कि यौ प्रभु अहाँ हमरा लगमे चलि आउ, किएक तऽ अहाँके बिनु हमर जिंदगी अधूरा अछि। एतद हमरा लोकनि योनाक प्रार्थनाके एहि परिप्रेक्ष्यमे देख रहल छी। आ ओ बजलाह, संकट पड़ला पर हम यहोवाके सोर पाड़लहुँ हेँ आर ओ हमरा उत्तर देलनि। हम सहायताके लेल अधलोकक गहराइसँ सोर पाड़लहुँ हेँ आर अहाँ हमर सुनि लेलहुँ। योनाक पोथी 2 अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे आर एक बार देखियौ। आ ओ बजलाह, संकट पड़ला पर हम यहोवाके सोर पाड़लहुँ आर ओ हमर उत्तर देलनि। हम सहायताके लेल अधलोकक गहराइसँ सोर पाड़लहुँ आर अहाँ हमर सुनि लेलहुँ हेँ। हम अपन कारणे सोर पाड़लहुँ हेँ आर ओ हमर प्रार्थनाके सुनि गेलाह। अब एहि बातक एहिठाम ध्यान दऽ कऽ कने सुनियौक जे परमेश्वर योनाक प्रार्थनाके सुनलाह। एहि बातक हमरा लोकनि योनाक पोथी 2 अध्याय के 2 पद में सत्यापित कऽ रहल छी। हम तऽ अधलोकक गहीर स्थानसँ परमेश्वरक सोर पाड़लहुँ हेँ, ओ माछक पेटसँ अपन प्रभुक सोर पाड़ने रहथि। हमरा लोकनि एहि बातक जनैत छी किएक तऽ एहि कालमे योना माछक पेटमे रहथि। आर सियोल एहिठामक वास्तविक इब्रानी शब्द अछि आर एहि शब्दक अनुवाद कब्बर सँ कयल जाइत अछि। दोसर ठाम एहि शब्दक अर्थ होइत अछि जतऽ लोक मुअलाक बाद जाइत छथि, अर्थात अनजान संसार जतऽ मनुख मरि कऽ जाइत छथिन। आर जगहक दाह ग्रह सेहो कहल जाइत अछि। आर एहिठाम मगरमच्छक पेट योनाक लेल मुअलाक बाद जायवला स्थान भऽ जाइत अछि। आर ग्रेम अर्थात कब्बर एहि बातक सेहो कहैत अछि। यैह ओ स्थान अछि जतऽ मनुख मुअलाक बाद जाइत छथि, किएक तऽ जे केओ जीवित रहैत छथि ओ हुनका कब्बरमे दऽ दैत छथि। एहि बातक एहिठाम रूपान्तर यैह थिक, अर्थात सही अनुवाद यैह थिक। मनुखक तऽ कहियो कब्बरमे राखैके अछि जहन ओ मृत्यु भऽ जेता, अनेरे जीवित अवस्थामे केकरो केओ कब्बरमे नहि राखैत छथि। योना एहि बातक देखैत छथि कि ओ तऽ माछक पेटमे छथि, अर्थात मुँह जा रहल छथि आ हुनक अवस्था अधलोकक जकाँ अछि। तैँ ओ बाजैत छथि कि हम अधलोकसँ अहाँके सोर पाड़लहुँ हेँ आर अहाँ हमर प्रार्थनाके सुनि लेलहुँ हेँ। और हुनक परमेश्वर हुनक प्रार्थनाके सुनि कऽ हुनका मुअलामे संजिया दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पद 2 मे कि आर हुनक परमेश्वर हुनक प्रार्थनाके सुनि कऽ हुनका मुअलामे संजिया दैत छथि बा जिया देने रहथि। ई हुनक प्रार्थना रहनि। बहुत बरख पहिने जहन ओ एकटा धर्म महाविद्यालयके छात्र रहथि तऽ हुनका एकटा कलीसियामे उपदेश देबाक लेल कहल गेलनि। आर हम ओहि रवि दिन कऽ संध्याके प्रचार कऽ कऽ साँझमे अर्थात आबैत छलहुँ हेँ। एक राति बहुत युवा सब बाहर भेलाह। जहन हम सभक हकार देलियनि आ आराधनाक बाद हम हुनका सब संग गप करऽ लागलहुँ हेँ, तहन हम एहि कलीसियाके एकटा बड्ड सही मनुखक लगमे सही रीतिसँ पहुँचलहुँ हेँ। एतद एहि अनुभवके एहिठाम प्रभुके महान दास आर टीकाकार साहेब अभिव्यक्त कऽ रहल छथि। ई हमर अनुभूति वा हमर अनुभव नहि अछि। एकटा युवा ठाढ़ भऽ कऽ हमरासँ बजलाह, हम एकटा तकनीकी महाविद्यालयके छात्र छी आर हम प्रभु यीशुके ग्रहण करऽ चाहै छी, मुदा हमरा आगूमे एकटा रोक अछि आ ओ एहन समस्या अछि जाहि समस्यासँ हम उबरि नहि पाबि रहल छी। हम तहन हुनकासँ पुछलियनि जे अहाँके समस्याके विषय की अछि, कने हमरो तऽ बताउ। ओ कहलथि, हम ई विश्वास कऽ नहि पाबैत छी जे एक मनुख कोना कऽ 3 दिन आर 3 राति माछक पेटमे जीवित रहि सकैत छथि। हमरा एहि बातक ऊपर विश्वास नहि होइत अछि। हम कहलियनि, के अहाँ की बाजि देलक कि ओ मनुख अर्थात योना 3 दिन और 3 राति ओहि माछक पेटमे जीवित छलाह? ई बात सुनि कऽ ओ भौचक्का भऽ कऽ हमरा दिस ताकलथि। ओ कहलनि, हम सोचैत छी जे एहि बातक बाइबिल कहैत अछि आ हमर महाविद्यालयके प्रोफेसर साहेब सेहो इएह कहैत छथि। हमर बाइबिल तऽ ई नहि कहैत अछि। हम हुनका कहलियनि कि हमर बाइबिल जे हमरा लगमे अछि से तऽ ई नहि कहैत अछि जे योना माछक पेटमे जीवित छलाह। हम हुनका एहि बातक कहलियनि आ तहन हम योनाके पोथीके दोसर अध्यायके उलटि कऽ हुनका देखौलियनि। एहिठाम योना कहैत छथि कि जे मगरमच्छक पेट हुनक कब्बर रहनि आर कब्बर तऽ मुअल लोकक स्थान रहैत अछि। अहाँके अर्थ अछि जे ओ मुअल छलाह? ओ हमरासँ पुछलखिन। हम हुनका कहलियनि जे हँ, हमर अर्थ यह अछि कि ओ ओतऽ जाकऽ मरि गेल रहथि, ओ ओतऽ मुअल रहथि। एकर अर्थ तऽ यह भेलै कि जे परमेश्वर हुनका मुलामे सँ उठा देने रहथि। ओ हमरासँ पुछलनि आ तहन हुनका झट जवाब देलियनि जे हँ, अहाँ ठीक सोचैत छी, किएक तऽ हमरो विचार इएह थिक जे अहाँके अभिव्यक्तिके सत्य इएह थिक। और यह बात एहि पोथीके महान रिकॉर्डमे सँ एक अछि आ जे केओ एहि अनुभवक बाद एहि बातक जानैत छथि तहने ओ एहि पोथीके नीक रीतिसँ अभिव्यक्त कऽ सकैत छथि, अन्यथा ई सम्भव नहि थिक। महत्वपूर्ण बात तऽ यह अछि जे योना माछक पेटसँ अपन प्रभुके सोर पाड़ैत छथि आर ओ हुनका एहि नजरमे सँ जीवित कऽ कऽ बाहर कऽ दैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक इच्छा हुनका जिंदगीमे पूर्ण भेलनि, अर्थात योना मुअलामे सँ जियाबल गेलाह, किएक तऽ ओ योनाके जिंदगीसँ परमेश्वरके अपन काज करेबाक रहनि आर ओ हुनका एहि नरकमे सँ जीवित कऽ कऽ बाहर कयने रहथि। किनका? तऽ योनाके। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम बड स्पष्ट भावमे देखै छी, किएक तऽ ओ स्थान तऽ मुअल लोकक होइत अछि। योना ओहिठाम अर्थात माछक पेटमे एहि तरहक अनुभव कयने छलाह। ओ एहि घटनाके तऽ पेटेमे नहि लिखने रहथि, मुदा ओ एहि घटनाके ओहिठामसँ निकसलाक बादे लिखने रहथि। टीकाकार साहब कहै छथि जे जहन ओ एहि घटनाके पोथीके रूप देने छलाह तहन ओ केओ विश्वास नहि कयने होइतैक, मुदा जहन एकटा महाविद्वान एहि बातक बजलाह तहन ओ एहिठाम एहि बातक कहैत छथि और विश्वास करैत छथि, किएक तऽ बहुत लोग एखनो एहि बातक लऽ कऽ पवित्र पोथी बाइबिलक ऊपर अंगुरी उठाबैत अछि, किएक तऽ हुनका ज्ञान नहि रहैत छनि आ बड़ शीघ्रतामे कने पढ़ि कऽ एक बेर रीडिंग दऽ कऽ एहि बातक कहैत छथि कि देखियौ इएह थिक, मुदा वस्तुतः ई बात नहि थिक। जहन हम ओहि मनुखके, ओहि विद्यार्थीके एहि बातक कहलियनि तहन हुनका शीघ्रतामे विश्वास भऽ गेलनि आर ओ हमरासँ कहलनि कि नहि, आब हमरा लगमे कोनो समस्या नहि अछि, आब हम प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करब, किएक तऽ हुनक एहि समस्याके समाधान आजुक दिन परमेश्वर कऽ देलनि। बहुत बेर हमरा सब पवित्र बाइबिलके एम्हर ओम्हर कऽ कऽ देखै छी, जाहि बातक ओतऽ लिखल गेल अछि तकर अर्थ हमरा लोकनि दोसर जकाँ बता दैत छी आ लोक एहि बातक दोसर जकाँ लऽ लैत छथि। एहि कारणे परमेश्वरक राजक महिमा नहि भेटैत अछि। दोसर गपमे एहि कारणे हमरा लोकनि परमेश्वरक जे महिमा अछि तकरा हमरा लोकनि कम कऽ दैत छी अपन अपन आचरणसँ, जे बात परमेश्वरके कदाचित पसन्द नहि छनि। आ जँ हम बाजब जे ओना माछक पेटमे जीवित छलाह तऽ एहि बातक सब अहाँके कहता। कारण की अछि? एहि तरहक शिक्षण बहुत ठाम देवल जा रहल अछि कि परमेश्वर योनाके माछक पेटमे जीवित राखने छलाह, ओ ओतऽ जाकऽ मुअल नहि रहथि। बहुत लोकक ई प्रशिक्षण छनि कि योना 3 दिन आर 3 राति माछक पेटमे जीवित छलाह। एहि बातक प्रशिक्षण भेटलाक बाद लोग एहि तरह के वैचारिक प्रक्रिया के अपन जिंदगी में अर्थात मानसिक पटल पर लिख दैत छथि और एहि कारणे हुनका जिंदगी में झट एहि तरह के विचार आबैत छनि कि योना 3 दिन आ 3 राति माछक पेट में जीवित छलाह। जे अब हम एहि बातक विश्वास कयलहुँ हेँ जे योना माछक पेट में जीवित नहि रहैत, अर्थात जीवित नहि छलाह। तहन ओहि युवक के जे तकनीकी महाविद्यालय के बड विनम्र और बहुत तीक्ष्ण बुद्धि के छात्र छलाह, हुनक मन प्रसन्न भेलनि। हम हुनका मुखक ऊपर बड नीक एकटा हर्ष के देखलियनि। ओ हर्षित भऽ कऽ हमरा एहिठामसँ घुरि कऽ गेलाह। मुदा परमेश्वर हुनका माछक पेट में जीवित कऽ कऽ बाहर कऽ देने रहथि। ई बात सत्यक थिक। अहाँक जे बाजने अछि, अर्थात अहाँक के बाजि देने अछि जे योना माछक पेट में जीवित छलाह? एहि बातक हम पुनः हुनका पुछलियनि। ओ कहलनि कि नहि, अब हमरा स्पष्ट भऽ गेल। अहाँ जे बतेलहुँ पवित्र पोथी एहि बातक कहैत अछि, मुदा बहुत लोक एहि बातक घुरा फिरा कऽ राखैत छथि। एतद हमरा सभक ज्ञान संकुचित भऽ जाइछ। प्रोफेसर साहेब जे एहि बातक कहैत छलखिन, आब हम हुनको बातक ऊपर विश्वास नहि करबनि, किएक तऽ पवित्र बाइबिल एहि बातक कहैत अछि। तैं हम हुनका कहलियनि कि हमर बाइबिल तऽ ई कहियो नहि कहैत अछि कि योना 3 दिन और 3 राति माछक पेट में जीवित छलाह। ई बड गंभीर अध्ययन अछि। तैं हम आरंभे में अहाँके बाजने छलहुँ हेँ कि योनाक पोथी एकटा महान आ गंभीर अध्ययन के दैत अछि जे परमेश्वर जीवित छथि, ओ जीवित रहताह, किएक तऽ हुनका बिनु एहि संसारक चलाबै वला के छथि? संपूर्ण संसारक चलबैया, संपूर्ण संसारक ऊपर अपन निरंतर करऽवला, लगातार ओहि बातक नियंत्रण करैवला परमेश्वर थिकाह। हुनका छोड़ि कऽ आर दोसर केओ संसारक ऊपर नियंत्रण नहि कऽ सकैत छथि। संपूर्ण ब्रह्मांड हुनके छनि। आ जहन ओ दुनू बाइबिलक के निकालि कऽ देखलाह तो पाबैत छथि जे बाइबिल एहि बातक नहि कहैत अछि, किएक तऽ हुनको लगमे बाइबिल रहनि। ओ कहलनि कि हँ, हमहूँ बड नजदीकी नजरिसँ एहि बातक नहि देखने छलहुँ हेँ। एहि बातक बस एक बेर पढ़ि कऽ बुझि गेलहुँ हेँ जो जीवित रहैत। टीकाकार साहेब कहैत छथि जे केओ एहि बातक पवित्र बाइबिलसँ सीखने छलाह जे योना माछक पेटमे जीवित नहि रहैत, आर एहि तरहक बहुत पाती हमरा लगमे सेहो आबैत अछि। आब हम एहि तरहक पातीक उत्तर दैत छी आर एहिठाम पैघ पातीके भागक राखि कऽ अहाँके बताबै छी जे योना जीवित नहि छलाह। आ एहि बातक हमरा लोकनि मत्ती रचित सुसमाचारमे देखैत छी, किएक तऽ मत्ती रचित सुसमाचार एहि बातक बताबैत अछि कि ओतऽ ओ 3 दिन और 3 राति पड़ल छलाह, किएक तऽ परमेश्वर ओतऽ हुनका राखि देने रहनि। ई तऽ सामान्य विचारधारा अछि जे योना माछक पेट में जीवित छलाह, मुदा ई सत्यार्थ भावक के अनुगमन नहि थिक। अर्थात ई बात सत्यार्थ भावक के अनुगमन नहि करैत अछि जे सत्यार्थ भाव प्रभु यीशु मसीह के जीवित आ हुनक जीवित वचनक पक्ष में गप करैत अछि। मुदा ई तऽ हुनक जीवित जे परमेश्वर जीवित छथि आर हुनक वचन जीवित छनि एहि परिप्रेक्ष्य में गप नहि करैत अछि। आ जँ अहाँ ई कहैत छी जे ओ योना माछक पेट में जीवित रहैत, तहन अहाँ एहि बातक विशेष कऽ कऽ सीखैत छी कि परमेश्वर हुनका ओतऽ लऽ जाकऽ जीवित राखने रहैत, तकलीफ देने रहैत, जाहिसँ ओ ओतऽ जयबाक लेल तैयार भऽ जाइक। एक विचारधारा इहो थिक। बेसी लोकक मतक साथ इएह छनि, किएक तऽ बेसी लोकक मत इएह माननाइ अछि जे ओ ओतऽ 3 दिन और 3 राति जीविते छलाह। मुदा पवित्र बाइबिलसँ जाहि बातक हम सिखलहुँ हेँ ओ इएह थिक कि ओतऽ जाकऽ ओ मरल छलाह, परमेश्वर हुनका ओतऽ जीवित कऽ देलनि और हुनका जीवित कऽ कऽ बाहर करौने रहथि। एतद ई मुद्राक बात नहि, मुदा ई बुझबाक गप अछि। अधिकांश वचनक एहि तरह हमरा सब गोटेके बुझबाक अछि। खाली आँखिसँ हमरा लोकनि एहि बातक नहि बुझि सकलहुँ हेँ, जाबे धरि आत्मिक आँखिसँ हमरा लोकनि एहि बातक अनुभव आर मनन नहि करब, जेनाकि हमरा लोकनि अखन कऽ रहलहुँ हेँ। मुदा जँ अहाँ एहि बातक नहि मानैत छी तहन अहाँ हमरा संगे छी, आ जँ मानैत छी तहन अहाँ पक्का पक्की हमरा संगे नहि छी। एहि बातक एहिठाम टीकाकार साहेब प्रभुके एकटा महान ज्ञाता जे हुनक बारेमे बहुत विशेष रीतिसँ पवित्र पोथीसँ जानैत छथि, एहि बातक बाजि रहल छथि जे योना मुगल छलाह, मुदा परमेश्वर हुनका ओहिठाम अर्थात माछक पेटमे जीवित कऽ देने रहथि आ तहन हुनका जीवित कऽ कऽ एहि संसारके सुखल भूमि पर उतारि देने रहथि। हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर किछुओ कऽ सकैत छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वरक लेल कोनो काज करनाइ असंभव नहि थिक, मुदा मनुखक लेल सबटा काज असंभव अछि जँ परमेश्वरक सहायता हुनका लग नहि रहनि। परमेश्वरक सामर्थ्य जहने मनुखसँ छिनाबैत अछि, मनुख असामर्थी भऽ जाइत छथि आर हुनकासँ किछु काज नहि होइत छनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम बड स्पष्टताक साथ देखैत छी। एतद हमरा सब गोटेक अधिकांश काल पवित्र वचनके पवित्र अध्ययनमे लगेबाक अछि, जाहिसँ एहि जिनगीके सत्यार्थ भावके बुझि सकी जे परमेश्वर कोना कऽ मनुख जातिके सृष्टि कऽ कऽ हुनका अपना समानतामे बना कऽ अतेक आदर देने छथि, किया कऽ देने छथि। एहि बातक एहिठाम बस स्पष्ट भेल अछि। एहि दुआरे हमरा सब गोटेके तैयार रहबाक अछि आ प्रभुक आज्ञाके मानि कऽ आगाँ जेबाक अछि। हम एहि बातक बड़ कठिन अध्ययनसँ सिखलहुँ हेँ। हम अहाँसँ बाजि सकै छी, एहि बातक हमरा लोकनि बड़ कठिन अध्ययनके बाद सीखै छी। इएह प्रक्रिया कथात्मक अछि, यह प्रक्रिया प्रक्रियात्मक अछि और यह प्रक्रिया मनुख जातिके परमेश्वरक सानिध्यमे हुनक नजदीकीमे अनबाके एकटा पराकाष्ठावला इजोत अछि। किएक तऽ जहन परमेश्वर अहाँसँ नेह करैत छथि तऽ हुनक नेह पराकाष्ठा पर रहैत छनि, ओ छोट मोट नहि रहैत अछि, अर्थात टिमटिमाइत एकटा दियाक जकाँ नहि रहैत अछि जे जरि कऽ कने कालक बाद बुता जाइत अछि। मुदा ओहि कालमे हुनक अवस्था ओहि तरहक नहि रहनि। मुदा एहि पोथीके पद अर्थात ई वचन बताबैत अछि जे ओ मुअल छलाह आर एहि बातक लऽ कऽ बहुत बेर वाद विवाद होइत अछि। स्पष्टतामे बहुत लोक एहि बातक नहि मानैत छथि, मुदा जे बात हम परमेश्वरक अध्ययनसँ अर्थात पवित्र पोथीक अध्ययनसँ सिखलहुँ हेँ ओ इएह थिक कि ओ ओतऽ जाकऽ अर्थात मगरमच्छक पेटमे जाकऽ मुअल छलाह आर परमेश्वर हुनका ओतऽ जीवित कऽ देने रहथि। अन्यथा एहि बातक हमरा लोकनि कहियो नहि बुझबै, किएक तऽ ओहिठाम जाकऽ जँ एहि अवस्थामे नहि रहतथि तऽ कोना परमेश्वरसँ एहि तरहक प्रार्थना करतथि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।